अखन सुबह के बाजि रहल छै 12:30 और हम सब चलि आयल छी अपना खेत में और हमरा सबके धान कटनी लगभग पूरा भऽ चुकल छै। बस आब 2.5-3 कट्ठा रहि गेल छै। तऽ हम सब लगवा देने छियै जन, तऽ आब कहलियै पूरा जने कटतै, हम सब कटनाइ छोड़ि देलियै। तऽ देखियौ लगभग 1 कट्ठा के बराबर उम्हर लागल छै और ओतबे ओहि साइड लागल छै और 2 कट्ठा या 1.5 कट्ठा हेतै जे ओहि कात लागल छै। तऽ ओहि अखन जन काटि रहल छै, ओहि काटि लेतै, तब एहिमे औतै और ई काटि कऽ ई कटतै। बाकी हमरा सबके बाधमे लार चोरके आतंक बढ़ि गेल है, बड्ड लार चोरी होइ है, बड्ड लार चोरी करै है। तऽ ताहि दुआरे हमसब सोचली खेत तऽ ओनाहियो जोतबहीके है, तऽ पहिले लारे बान्हि लै छी। तऽ हमसब चलि आयल छी अखन लार बन्है लए। एम्हर देख रहल छै अविनाश बोझ बन्हा रहल छै और हमसब बेसी नमहर बोझ नहि बन्है छी, एकदम छोटे छोटे, जाहिसँ आरामसँ ट्रैक्टर पर लादि सकी, उठबऽमे कोनो दिक्कत नहि, आरामसँ ऊपर फेक दियौ। नमहर बोझ बनि जाइ है ने तऽ वएह उठाकऽ ऊपर पहुँचबैमे बहुत समस्या भऽ जाइ, ताहि दुआरे एकदम छोटे छोटे बोझ। देख रहल छियै पूरा खेत एम्हर बन्हा चुकल छै और एहिमे बान्हि रहल छी और ई बन्हा जेतै ताहिके बाद कोन खेत जेबै ओ देखबै छी अगाड़ी। तऽ केना छी अहाँ सब? उम्मीद कऽ रहल छी स्वस्थ मस्त एकदम बिंदास हैब। तऽ स्वागत यऽ अहाँ सबके हमरा ब्लॉगमे। अगर हमर चैनलके सब्सक्राइब नहि केने छी तऽ सब्सक्राइब कऽ देबै, अगर फेसबुक पर देखै छी तऽ फॉलो जरूर कऽ देबै और साथ ही एहि ब्लॉगके शेयर कऽ देबै। और हमर पिछला ब्लॉग नहि देखने छी धनकटनीके तऽ जाकऽ चैनल पर देख लिअ, बहुत सारा ब्लॉग अपलोड छै, तऽ सब बारी बारी जाकऽ देख लिअ। तभी चलू अपन कामके कंटिन्यू करै छी। बाकी ट्रैक्टरो औतै कुछ देरमे तऽ ट्रैक्टरो देखायब। अखन 1:10 भऽ रहल छै और हमरा एहि खेतमे और एम्हर ओहि खेतमे दुनूमे लार बन्हा चुकल छै। आब जा रहल छी ओहि साइड वलामे, तऽ चलू आब ओहिमे चलै छी और ओहिमे बन्है छी। ओम्हरसँ चलि एलियै एहि खेतमे और एहि खेतमे देखियौ एहिमे ओहिमे और एकटा ओहिसँ नीचा है, ओहि सबमे जन कटने है और जन देखियौ केना कऽ कटने है धान, इएह इएह टटर खुट्टी आधा लार तऽ खेतेमे छोड़ि देने और हम सब कटने छलियै एकदम साफ से। ओहि सब देखियौ केना छीट छाटि कऽ पूरा, मतलब अपन बनि पुरबैके चक्करमे गृहस्थके कुछ भऽ जाउ ओकर कोइ अथी नहि। लगभग 4-5 क्विंटल कुट्टी तऽ हमरा लगैए खेतेमे भऽ जेतै, ततेक लार छोड़ने और धान से अलगे, मतलब आधा शीश लारे में है, तेना कऽ छोपने है, पूरा राय छिट्टी कऽ देने। देख रहल छै पूरा छिट्टी छिट्टी इहो में है और ओहो में। और एहि जगह देखियौ लार लगले है, खाली धान छोपि देने है आ लार ओनाहिए खुट्टी लगले है। आ हमसब एलियै लार बन्है लए, देखियौ एना कऽ कटने है। और जब एहि तरहके कटैके छलै तब तऽ हम अपने सब काफी छलियै, हम अपने सब छोपि छापि लेतियै, कोन जरूरी छलै हमरा लार लऽ जाइके, तब तऽ लारे पर कटवा लेती। लेकिन हमरा लारके जरूरी ताहिके बाद ने हम एहि तरहसँ कटा रहल छियै कि साफसँ पूरा कटैत। लेकिन देखियौ लार छोड़ि देने है खेतेमे, बुझाइए जेना ऊपरेमे बनि अबै है, जेना तेना काटि दियौ बान्हि लियौ भऽ गेलै। लेकिन बनि पर काटि रहल है तऽ चाहे केना हँसोति कऽ हमरा बनि पुरि जाय, जल्दी जल्दी बोझ पुरि जाय आ गृहस्थके किछु भऽ जाय, ओहिसँ कोइ नहि मतलब है, पूरा लार बर्बाद भऽ जाय। देख रहल छियै पूरा खेत बर्बाद कऽ चुकल है, राइ छिट्टी कऽ कऽ कटल गेल। मतलब एहिमे काल्हि नहि एलियै एम्हर, हमसब छलियै ओहि कात खेतमे, तऽ ई पूरा ई सब देख रहल छियै जेना तेना काटि खुटि कऽ छोड़ि देलकै। ओहिमे रहियै बोनि दै लए आयल तऽ ओहिमे ठीक कटलकै और ओहो खेतमे ओनाहिए कटने राइ छिट्टी कऽ कऽ, और एहिमे तऽ एकदम राइ छिट्टी कऽ देने। एक तऽ धान पहिलेसँ छलै सुतल और राइ छिट्टी कऽ देने। और एहि सबके कारणसँ हमसब जनके जल्दी नहि कहैत रहै छियै कटै लए, एक तऽ कटलक आ पूरा खेत बर्बाद कऽ देलक, ओहिसँ चिकन हमसब कनि धीरे धीरे कटली, लेकिन पूरा चिकनसँ साफ भऽ गेल। लेकिन ई सब देख रहल छै स्थिति, आ बनि चाही एकदम अराइए कऽ कसियाइए कऽ बोझ बान्हत। तऽ फाइनली हमरा इहो खेतमे बन्हा गेलै बोझ, बस आब 2टा वएह देख रहल छियै रहि गेल छै। और एम्हर ट्रैक्टरो चलि एलै, ट्रैक्टर पर आओर लादि देलियै एहिमे का। बाकी हमरा सबके ट्रैक्टर छल ओहि जगह पर फँसि गेल, तऽ जाहि बेरमे देखायब कि कोन जगह ट्रैक्टर फँसि गेल छलै। बाकी अबैमे बहुत ज्यादा दिक्कत भेलै। तऽ फटाफट अखन एहि खेतमे का बन्है छी लार। अखन शामके 5 बाजि चुकल छै और पूरा सूर्यास्त भऽ चुकल छै और हमरा एहि दुनू खेतमे का लार लदा गेल छै और आब एहिमे का बाकी रहि गेल है। ओहिमे ओहि साइड वाला में अखन कटेले है तऽ ओ बन्हैके छै, बाकी बन्हला सब फटाफट आब लऽ दैके। चलू देखबै छी कतऽ हमर ट्रैक्टर फँसि गेल छलै। देख रहल छियै बीचमे नर्सरी टाइपके इहे रास्ता, लेकिन दुनू तरफ आड़ि ऊँच है, एहिमे पानि जमे है, ताहिके वजहसँ अखनियो एहिमे थाल हेबे है। और एहिमे छलै गाड़ी लसैके गेल, तऽ गाड़ी तऽ निकलि गेलै, लेकिन आब जाय बेरमे की हेतै पता नहि। तऽ चलू जाय बेरमे देखायब कि एहिमे की स्थिति होइ। बाकी अखन फटाफट एम्हरके लऽ दै छी और आधा ट्रैक्टर लदा चुकल है और ई भऽ जेतै तऽ पूरा भऽ जेतै फुल। अखन टाइम भऽ रहल छै 6:04 आओर हमरा सबके गाड़ी पूरा लदा चुकल है आओर लदैत लदैत पूरा अंधेरा भऽ गेलै। देख रहल छै कुछ नजर नहि आबि रहल हैत। आओर देखियौ पूरा फुल गाड़ी लोड छै। आब निकलि पड़लै घरके तरफ। बाकी आब एहि हच्चामे की हेतै पता नहि, चलू देखै छियै केना की स्थिति रहै। गाड़ी घिचा जेतै कि लसकतै। हट घिचा गेलै हट। तऽ फाइनली बिना कोनो दिक्कतके हच्चा पार भऽ गेलै। तखन जे एलै तऽ पूरा चक्का राउंड मारै छलै, गाड़ी ससरबे नहि करै छलै। 4 बेर 5 बेर आगाँ पाछाँ कऽ कऽ तब जाकऽ ई हच्चा पार भेलै। फेर खाली गाड़ी 8-10 बेर एहिपर आगाँ पाछाँ केलकै, तब जाकऽ पूरा रास्ता क्लियर भेलै, तब जाकऽ गाड़ी खेतमे एलै। अभी गाड़ी निकलि गेल है, ओतऽ देख रहल छियै लाइट। आब हमहूँ सब निकलि रहल छी अपना गाड़ीसँ, अपन बाइक ओहि साइडमे लागल छै। तऽ चलै छी आब एके बेर घरपर।